में तो बहुत कथा के ओहिमे चारि पंक्ति में महान कथा के जे छै से निर्माण हो जाइ छै। आर ताहि दुआरे हमर आग्रह छलै जे अगर सेटिंग कऽ रहल छी तऽ दूटा एहन कथा लिअ, दूटा पैघ कथा लिअ, एहि संगे संगे हम चलब, आ नहि तऽ एक जगह चारिटा एहन कथा लऽ कऽ चलू, चारिटा पैघ कथा लऽ कऽ चलू, समीक्षा करऽमे नीक हैत आर लेखक के जे विचार छनि तकरा अभिमत दैमे समीक्षक के सुविधा हेतै। ई दूटा चीज। तेसर चीज, हम जे विहनि कथाके बात कहि रहल छलहुँ हँ ताहिमे लक्ष्मीदास जी के जे कथा एखन अछि ताहिमे एकेटा विचार बिन्दु नहि छै, चारू तरफ एकर क्या कोण छै। पहिल कोण छै तो महिला बगैर पति के इन्फॉर्मेशन देना, बगैर कहने दिल्ली छोड़ के चलि देलखिन हँ। हम एकरा इहो मानि सकै छियै जे अपना देश में वापसी हमर जे लोग कमाई के लेल, जीविका के लेल दिल्ली भागि रहल छथि, जब ओतऽ के महिला देखै छथिन, ओतऽ के संघर्ष देखै छथिन तऽ हुनका लगै छै नहि, जननी जन्मभूमि से स्वर्गादपि गणेशी कोन रहलखिन हँ। एकटा ई प्रश्न अछि। दोसर प्रश्न अछि, ओहि महिलाके स्त्रीत्व के, सतीत्व के पति देखियो कऽ अंठिया रहल छै, ओकरा जीविका के भूख छै, ओ बुझै छै जे हम नहि कमायब तऽ जियब कोना, पेट केना भरत। पति देखियो कऽ अंठिया रहल छै, अपन काम में लागल छै, लेकिन नारी शक्ति एकर विरोध में ठाढ़ छै ओतऽ। आ ताहि दुआरे पति के विरोध कर जे अहाँ गलत रास्ता पर जा रहल छी, हम अहाँके संगे नहि रहब, हम बोनि कऽ कऽ ओ सिलाई के मशीन चला के गाम में जियब, लेकिन अहाँ संगे एहि स्थिति में हम रहै के लेल तैयार नहि छी। तेसर चीज, हम बेर बेर पाठक सबसँ कहि रहल छियनि जे जतेक कथा पाठ होइ छै, जतेक स्पष्ट पाठ हेतै ततेक अहाँ आकृष्ट कऽ सकै छियै श्रोताके। लेकिन बेर बेर जखन पाठक त्रुटि हैत तऽ नीक कथा रहितो कथा मरि जायत। ताहि दुआरे जे पाठ पढ़ऽ अबै छै तऽ भय कथी कहै छै, अंगना घर जकाँ बैठल छै, तऽ अपना आंगन में अपना सब लग दरवाजा पर बात कऽ रहल छी, एहिमे भयभीत होइके कोन बात छै। एहिसँ पहिने मुस्लिम साहब कहने छलखिन हेँ कि जे गीत संगीत होइते हम हुनकर जवाब दिअ चाहै छलियै, लेकिन ओहि फटाकामे हम किछु नहि बाजि रहल छलहुँ, चुपचाप छलहुँ। फेर हमर प्राचार्य छलाह, पूर्व प्राचार्य छलाह, ओहिठाम आदर केनाइ हमर फर्ज छल। लेकिन जे समय में जीव रहै छै ताहिमे एकटा बड़का सांसद छै पाठ, जे पाठ करै लगै छथिन तिनका डरसँ कँपैत रहै छथि ओ जे हम पढ़ब हमर की स्थिति हैत, आ ओहिमे गीत सुनब आ नाद सुनब सबटा बिसरा जाइ छै। एहि दुआरे के कते थोपी पड़ै छै आ कते थापड़ पड़ै छै लिखनिहार के, लिखनिहार एक गो, थपनिहार अहाँ 50 गो, तऽ ओहिमे अगर डर नहि हेतै पाठक के तऽ ककरा डर हेतै। ताहि दुआरे डर तऽ सहिए छै, परंच आब बीच में ओकरा जे करऽ चाहै छी अहाँ सबके पहिले ध्यान राखक चाही छलै जे पार्टी कनि ठीक रहे। एकटा आर व्यवधान जे होइए कार्यक्रम में जे संचालक महोदय छै दूटा, तऽ एक में एक आदमी हरदम मौजूद रहत, मैं अध्यक्ष के पकड़ा दै छियै, सेहो हम आग्रह करब गौआके हैसियतसँ, बुझलियै, एक समीक्षक हैसियतसँ नहि। आ समीक्षा करै छी तऽ सही सही समीक्षा करू, लिपा पोती करै के जरूरत नहि छै। जे कथामे अहाँके त्रुटि बुझाय पड़ैया ओहि बच्चाके, ओ बूढ़के जे लिखे मे आबि रहल छै बच्चे हेता, हुनका आँखि खोलैके कोशिश करू। बड़ नीक कथा छै, बड़ नीक छै, ई सब चीज सब आबि गेलहुँ, सब बड़ नीक छै, सब तऽ नीक छै, सबक मुँह बड़ सुन्दर छै, ताहि दुआरे सबटा कथू सबटा नीके हेतै, हमर मुँह नीक हेतै वा हमहीँटा नीक हैत एहन कोनो बात नहि छै। आ एतऽ कोनो गारि गाबै वला बात नहि होइ छै, ताहि दुआरे हमर कथा मजा एक समय 45 टा किताब लोकार्पण भऽ रहल अछि। एतेक सुधी लेखक एतऽ बैठल छथि, कवि बैठल छथि, आ बोलऽ करी किया छी? साफ साफ किया नहि बोलै छियै जे कहानीमे एतऽ ई पक्ष कमजोर छै? ई कहैमे की लगैया? हमरा आश्चर्य लगैया ई चीज। बेर बेर हम कहि रहल छियै जे हमरा मैथिलीमे ई कमजोरी छै, हमर मैथिलीके ई कमजोरी है जे साफ साफ नहि कहबै किछो। हौ, एना होइतै ने तऽ बड़ बढ़िआँ होइतै। तोरा नहि कहलियौ सर एना होइतै? तू कह जे हँ, एना होबाक चाही, एहिमे गलती छै। महेंद्र महंती थी थी आ बुधिया निकले, दुनूमे की कहऽ चाहै छथिन, नहि स्पष्ट भऽ रहल छै। कहियौ ओकरा जे हँ, एहिमे सुधार करू। ई कहू, सुधार करऽके जरूरत छै। आश्चर्य लगैया, किया नहि बोलै छियै? बदरिया मुसल घर कतेक सुन्दर कहानी लिखने छथि। एहन बात नहि छै जे नहि बुझलियै। चोट पर चोट छै। कहै छै जे अगहन महीनामे मुसहर लोग बियाह करै छै। अथी मूस मूस लोगो बियाह करै छै तऽ मूसे के घरक बात ने भऽ रहल छलैया, घरपेटी के बात भऽ रहल छलै। मूस बियाह करतै अगहन महीनामे, कोठी भऽ रहल छै अखन ओकर। जे लड़की बना के देखै के लेल, ओ देखिए कऽ अपसियाँत भऽ गेल छै। बाप रे बाप, एते बड़का 5 बीघामे मालभोग आ सतरिया आ किशनभोग आ जसपा आ कोन कोन, एते अमीर जतऽ घर हेतै, ताहि घर जकर बेटी जेतै, ओकर तऽ जिंदगिए जे छै से बदलि जेतै। एतेक बढ़िआँ कथा अहाँके सुना, अहाँके किया रुकि रुकि कऽ किया आँय पुरस्कार लेबे में हाथ नहि खतराइया? पढ़े में, पढ़े में बाजू, ठीक से बाजू, ठीक से पढ़ू। कोनो धड़फड़ाइ के बात नहि छै। सब अपन छी, अपने छी, लेकिन तमाशा नहि करू। लिखै छी, नीक से लिखू, रंग के लिखू, खूब कस के लिखू आर विकास करू। एकटा और तकलीफ के बात अछि। 300 साँझसँ भऽ रहल छै जे लेखक के एना करक चाही, एना करक चाही, एना करक चाही। लेखक के आंदोलन कलमसँ होइ छै आ ओकरा सहयोग चाही समाजसँ। सबटा समाज मरल जा रहल छै मैथिली के प्रति। ककरो कोनो लिलसा नहि छै जे मैथिली आगू बढ़ा, मैथिली के किताब छपे, मैथिली में 100, 50, 200, 500, 1000 किताब है। तऽ हम जे निठल्ला आदमी छियै, तऽ लिखऽ होइ ने कविता ने कहानी। हम रिपोर्ट करिए एगो किताब कीजिए। एहन बेईमान भऽ गेलै कि क्षेत्र जतऽ हमरा स्मरण अबैया, अनूप लाल मंडल पर हम काम केने छी, हुनकर जीवनी पढ़लहुँ हेँ जे बैलगाड़ी पर बैठ कऽ नेपाल तक जाइ छलै अपन किताब बेचै पड़े। आ इहो वएह स्थिति हेतै कि हमर रामदेव ये की नाम छियै हुनकर, उमेश जी अपन पेशा में लागल छै, समय समय लिख रहल छै। ई गाड़ी पर किताब लऽ के किताब बेचै लए, यौ, हम ई किताब लिखलहुँ हेँ, एकरा की लिअ, हमरा मदद करू, से कहै लए बोलथिन। जगदीश प्रसाद मंडल 35 टा किताब छै, बोक्सा पर लादता आ गामे गामे बोलता कि यौ, हम ई 35 गो किताब लिखलहुँ, अहाँ किनू। हम केना मदद कऽ सकै छियै? ताहि दुआरे जते श्रोता छथि एतऽ, लेखक छथि, समीक्षक छथि, तिनका से आग्रह करबनि, कीन कऽ पढ़ऽ के लेल किताब। मंगनी अहाँ नहि, पाइ लगाउ आ कीन कऽ पढ़ू किताब। एहिसँ वर्धन हेतै पाठक। हम क्षमा चाहै छी अध्यक्ष से, बहुत समय हम लऽ लेलियै। आगू के लेल कार्यक्रम चलाबैत आ अगर जे कहलियै ने से अगर ग्राह्य होय तऽ ओहि पर विस्तार करैत। धन्यवाद। धन्यवाद डॉक्टर शिव कुमार प्रसाद जी। अपने निश्चित रूपसँ किछु आवश्यक टिप्पणी प्रस्तुत केलहुँ। सब एकटा घटना देखलहुँ हँ, हुनका सबके देखलियनि। संचालकके समस्या की छै जे लिखै जे गेलखिन हँ, ओ की पढ़ब, विभिन्न कथा पढ़ब कि दीर्घ कथा से लिख लेत। तब संचालक के जहन ई नहि बुझल छनि जे अहाँ जे ई लघु कथा छै, ओकरा दूटा पढ़ब, आरामसँ दूटा पढ़ि सकै छी, बड़ छोट छै, तीनोटा पढ़ि सकै छी, कोनो हर्ज नहि छै, ओहिमे रोक नहि छै। दूटा दूटा लघु कथा लिखने छी, आरामसँ पढ़ब। तेसरो छै लघु कथा तऽ ओ चलतै, मुदा पैघ दीर्घ कथा छै, ओ तऽ एकेटा पढ़ब आवश्यक छै, ओकरा एकेटा पढ़ल जेतै, ओ बड़ बेसी आवश्यक छै। दोसर प्रश्न अपनेके समीक्षा के ठीके कहलियै। ई कहै छै अपना सब जनैत हेबै, मेहरी जे छै मेहंदी एक मिनट। ई दोसरो शिव कुमार छै। भरि राति चलते, ई सगर राति दिन जरै छियै। ई नहि बुझियौ जे सब समापन भऽ रहल छै, शुरुआत भऽ रहल छै। भरि राति जिनका मनमे जे गप अछि सब सुनबै, सब सब तक सुनबै आ ओकरा जतऽ तक हेतै ततऽ तक ढंग करबै, निष्कर्ष निकालैके प्रयास करबै। एतऽ खास कए कऽ नव तुरंत लोक बेसी छै। जतेक नीकसँ कहै मेहंदी जे होइ छै, मेहंदीके पात जब ओकरा तोड़ि कऽ अनबै, ओहिना देह मुँहमे लगेबै आ देहमे हाथमे रगड़बै तऽ की नहि हेतै। ओकरा जहन रगड़ल जाइ छै सिलौट आ लोढ़ी पर, तहन ओ महिला लोकनिक श्रृंगार बनै छै। तहन ओहिमे जे ललौन अबै छै, लाली अबै छै, तऽ से अहूँ सब देखै छियै तऽ नीक लगैया। सब पाबनि तिहार लोक ओकरा पीस कऽ लगबै छै, काँचे नहि लगबै छै। तैं कथाके जतेक समीक्षा होइ छै ओ कथाकारक पक्षमे। जे शिव कुमार जी जे कहलनि बहुत मानव, हम तऽ एकटा अपना सबमे होइते छै, दुनू गप कनिए काल पहिने दुनू धारा छै। कनि काल पहिने अनौपचारिक गप होइ छल, ताहिमे गप आयल छलै जे किछु समीक्षक कहि दै छथिन जे एहि कथामे किछु नहि छै। आब जे कथा पहिले लिखलनि हुनकर ओ हतोत्साहित भऽ गेल छथि जाहिमे किछु नहि छै। तऽ हमरो ई मानब अछि जे कोनो चीजमे किछु नहि रहतै ई सम्भव नहि छै, किया किछु तऽ जरूर रहतै। हँ, ओ इहो नहि छै जे ओ सम्पूर्ण भऽ जेता। कथा लिखल गेलै तो सम्पूर्ण भऽ जेतै सेहो नहि सम्भव छै। किछु ने किछु कतबो पैघ कथाकार छै, किछु शब्देके गड़बड़ी भऽ सकै छै, किछु ओकर जे कथाके प्रस्तुत करबाक ढंग छै ओहिमे गड़बड़ भऽ सकै, बहुत तरहके भऽ सकै छै। अहाँ सबके शायद बुझल हैत, कामायनी जयशंकर प्रसाद लिखल आ ओकर एकटा शब्दके जे भूल छलै से हुनका मरलाके 40 सालक बाद ठीक कयल गेलै। 40 वर्षक बाद। या हिम्मत नहि करै छलाह समीक्षक सब, ओहन पैघ पैघ समीक्षक सब जे जयशंकर प्रसाद के जीवते मे कामायनी छपि गेलै आ ओहिमे एकटा शब्द अर्थमे तऽ कने गड़बड़ लगै छै, मुदा घीच के निकालि लिअ, एहिमे बाजू वाला कनि बुड़बक बनि जाय। मुदा ओकर अवरोधक से जहन पकड़ायल गेलै तो भेलै। बहुत गोटे के बुझायल जे कामिनी पढ़ने पढ़ने है जे बंधी महावत में नौका थी सूखे में अब पड़ी रही। असल में बंधी शब्द थोड़े कठिनाई उत्पन्न करै छलै, किया कोन एहन काज सब चीज भसा गेलै, एकटा गाछ बचि गेलै। मुदा जहन पटनाहार तकलनि तो शब्द कम्पी छै, कम्पी महावत में। तैं समीक्षा करू जे मन मानल से कहियो। हमरा विश्वास अछि कथाकार सब खराब नहीं मानता, कथाकार सब खराब नहीं मानता। अब जहाँ तक हमरे संचालक लोकनि पर ध्यान देथिन जे कथा के क्रम जे छै से ठीक से होय। हँ, ओ कठिनाई जाइ छै, किया तऽ एहिमे लिखल नहि छै जे लघु कथा छै। मुदा लघु कथा अछि तऽ दूटा पढ़ब, लघु कथा नहि अछि तऽ एकेटा पढ़ब, बात के ध्यान राखब, दूटा नहि। बहुत बहुत धन्यवाद। एखन शिव कुमार बाबू बहुत बढ़िया एक मार्गदर्शन हमरा लोकनिक बीच देलनि, जो ओ टिप्पणी टिप्पणी नहि, एक दिशा निर्देश हमरा लोकनिके भेटल। असुविधाके लेल हमरा मुँहक गप श्रीमान एखने श्रीमान लग परसि देलखिन। वास्तवमे कनि त्रुटि तऽ छै जे अपने कोन कथा लऽ के एलहुँ है, ओ विहनि कथा थिक वा लघु कथा थिक वा दीर्घ कथा थिक आ ओकर पेज की छै, ई थोड़े स्पष्ट नहि भऽ रहल है, तऽ तैं थोड़े ओहिमे असुविधाजनक तऽ हैत जरूर रहल। एकटा गप हिनकर हमरा बड़ चिकन लागल जे मिथिलामे रहनिहार मैथिल मायके गर्वसँ मैथिली बाजब हमरा लोकनि कहबो तऽ कऽ के सिखलहुँ, मुदा अपने जनक बीच निधो किया नहि एखन धरि बजलहुँ, ओ बंद किया कतौ, आखिर की कमी छै, एहि पर विचार करब। नवागंतुक जे कथाकार लोकनि छथि तऽ थोड़े होइ छै शुरुआतमे, तैं ओकरा बहुत बेसी पोल माटबो करक जरूरत नहि छै। बच्चा मायके गर्भसँ जन्म लेलाके बाद एके बेर दौड़ऽ लगतै, ओ शतावरी एक्सप्रेस के स्पीड लऽ लेतै, इहो कोनो जरूरत नहि छै। ओ चलतै, चलऽके क्रममे ओ खसबो। तऽ समीक्षक के ई दायित्व होइ छनि जे से नहि ओकरा आंगुर पकड़ि के कनि और आगाँ बढ़ा। तऽ वस्तुतः ई सरल राति दीप जरा जे छै, बड़का बड़का विद्वान लोकनि मनीषी लोकनि कहलनि जे ई कार्यशाला छै, एकटा वर्कशॉप छै, जे जिनका जतऽ जे कोनो त्रुटि भेटै छनि कथाके मन, ओ ओकरा शब्दबद्ध कऽ के दूध के दूध आ पानि के पानि जकाँ ओ मार्गदर्शन करत, जाहिसँ हमर जे नव कथाकार लोकनि छथि हुनका आगाँ बढ़बामे कोनो तरहक दिक्कत नहि हेतै। एहि शब्दक संग हम आब कथा तेसर सत्र में चलै छी, जाहिमे हम नारायण